भनिन्छ, मानवले सोचे नहुने काम पनि सम्भव छ। यसको एउटा उदाहरण हामी सप्तरी जिल्लाको तिलाठी कोइलाडी गाउँपालिका वार्ड नम्बर 3 सकरपुराका स्थानीयवासीले गरेको कार्यबाट हेर्न सक्छौँ। वैष्णव सेवा समिति सकरपुराले अथक प्रयास गरी साउन 9 गतेबाट 1 वर्षका लागि सीताराम अष्टजाम सुरु गर्न लागेको छ। यो अष्टजाम गर्नका लागि सकरपुरावासी जोडतोडले लागि परेका छन्। 35 वर्ष लगाएर निर्माण गरिएको रामजानकी मन्दिरमा अष्टजाम हुन लागेको हो। यसै क्रममा हामीले केही स्थानीयवासीको धारणा बुझ्ने प्रयास गरेका छौँ। नाम इन्द्रनारायण झा, हमर घर सकरपुरा। हमसब सकरपुराके स्थानीयवासी, एहिठमाके हमर वैष्णव सङ्घ समाज जे छै सेवा समिति द्वारा सकरपुरा ग्राम कल्याणके हेतु सार्वजनिक रूपमे सकरपुरा ग्रामवासीके तरफसँ एकटा ई एखन जे हमरा देश काल परिस्थितिके अनुसारमे महामारी चलल छै, प्रकोप, जकरा लोक कोरोना वायरस कहै छै, कए किसिमके कहैके मतलब उत्पात सब शुरू भए रहल छै। आदमीके कहैके बहुत किछु धन जनके नोकसान भए रहल छै, त्रसित छै आदमी सब। ओहिके लेल हमरा सबके एकटा विचार सकरपुरा ग्रामवासी तथा सकरपुरा वैष्णव सेवा समितिके द्वारा एकटा ई 1 सालके सीताराम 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 राम नाम संकीर्तन अष्टयाम 1 सालके लेल शुरू करै लए हमसब जा रहल छियै। संकल्प लेलियै यऽ। काल्हिके खिना 9 बजे, 8सँ लए कऽ 9 बजेके अन्तर्गतमे 2078 ई 4 सावन छियै, 4 मतलब महीना। आ ई काल्हि, आइ 7 गते भेलै, काल्हि 8 गतेसँ शुरू, 8सँ 9 बजेके अन्तरमे संकल्प भए जेतै। आइ ओहीके कहैके मतलब शान्तिके लेल हनुमान जीके आराधना शुरू भए रहल छै। हनुमान जीसँ अर्जी लगा रहल छियै जेकि हमरा सबके ई यज्ञ जे छै से हनुमान जी कहुना सफल कए दैथ। आओर एकर आय आमदनी फलाँ ई सब जे अपने पुछलियै यऽ, कहलियै यऽ, ओकर लेलमे भगवान परमे छै। एहिमे भगवान परमे छै, हमर सबके पूरा ग्रामवासीके परमे छै। आओर जे केओ बाहरसँ आगन्तुक, जे धर्मात्मा, जे दानी, जे केओ कहैके मतलब आबिके एहिठमा जे किछु दान तकरा कोन भाग लेतै, तकर कोनो रोक नहि छै। सब आबिके एहिठमा सब कए सकै छै, खटि सकै छै, मतलब ओकरा सहयोग कए सकै छै। आओर हमर सकरपुरा ग्रामवासी वैष्णव सेवा समितिके द्वारा ई काम शुरू भेल जा रहल छै। हाम्रो युट्युब च्यानल मिथिला टाइम्सलाई सब्सक्राइब गर्नुभएको छैन भने सब्सक्राइब गरी छेउमा रहेको बेल नोटिफिकेसन दबाई अल सिलेक्ट गर्न नभुल्नुहोला। श्री श्री 108 श्री राम जानकी मन्दिरके प्राङ्गणमे हमसभ जे छै कमसँ कम तऽ कए सालसँ 30-35 वर्ष भए गेलै मन्दिरके। हमसभके एहिठिना 10 आदमी बैठैत बैठैत मन्दिर उठानी केलिए। तकर बादमे एहिठिना बहुत किछु भेलै। तऽ ताहि दुआरे जे छै एहिठिना जे छै जतेक हम बैठल छियै, वैष्णव धर्म बैठै छियै, एहिठिना आबिकऽ भजन भाव करै छियै। सबके मीटिंग भेलै, ओहिमे जे हमही निकालियै ओहि बात प्रवचन निकालियै कि हमरा बस्तीमे जे छै 27टा पार्टी छै हमर सीताराम सीताराम करैवला। ताहि लए कऽ जे हम विचार केलियै तऽ वएह संगठनमे समाजके बैठा कऽ आब दान पत्थरपर जे जतऽसँ एतै, विदेशसँ आबै, विदेशसँ आबै, अपना समाजसँ आबै, हमसब तहसील कए कऽ कोनो भावसँ एहि चीजके हासिल करैपर हम वैष्णव धर्म सबके लागल छियै। हँ, तऽ हमसभ जे छै अखनी जे संघर्ष कए रहल छी, जतेक वैष्णव धर्म छै एहिमे साँकट वैष्णवके या कोनो भेद नहि छै। ई मथन छियै सब राम नामके, सबके आत्मामे ई जे परमबर परमात्मा सब मनुष्य भगवान छियै। अगर जकरा दया लगतै एक मुट्ठी अक्षत फेकतै तऽ ई सालो भरि नहि, 10 साल 15 साल लाखों साल जा सकै छै। भावना बनना छै सनातन धर्म पर कि राम नाम की छियै, धर्म की छियै। अखुनका स्थिति बिगड़ल जा रहल छै, देश बिगड़ल छै, गाम बिगड़ल छै, बेटा बिगड़ल छै, घर बिगड़ल छै। एहि लए कऽ जे वैष्णव धर्म जे हम संत बानी छियै, कुछ धारणा लए कऽ बैठल छियै जे सरकार शान्ति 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 होना चाही। शिवनारायण दास, सकरपुरा।